फिर से हुआ जा रहा है दंगल के महामुकाबला आ महा महा पहलवान के भिड़ंत हुआ जा रहा है। अखन उपस्थित छी वैष्णवी दुर्गा मंदिर फदाही टोला जयनगर में। आ एहि बेर जे सेहो महामुकाबला हुआ जा रहा है पहलवान के। आब अगाड़ी बुझा जा रहल छै एहिठाम के सदस्य कि कतऽ कतऽ के पहलवान आबि रहल है आ कहिया कहिया ई कार्यक्रम हैत। सबसे पहिने वैष्णवी दुर्गा मंदिर जयनगर फरदाही टोला में आर के कुशवाहा जी के जे मिथिलावासी चैनल के स्वागत है। एहि वैष्णवी दुर्गा मंदिर में एहि बेर सांस्कृतिक कार्यक्रम जोर शोर से राखल गेलैए। ताहिमे 10 तारीख के मिथिला के संस्कृति के अनुकूल जागरण के प्रोग्राम राखल गेलैए और 11-12 तारीख के देश के कई राज्यों से जेना भेल बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली और पड़ोसी देश नेपाल के पहलवान 9 और 10 के पहलवानी करता है। वैष्णवी दुर्गा मंदिर छै ई, आ ओहिठिना बलि नहि चढ़ै छै। एक दिन जागरण छै आ 11-12 के जे छै से 2 दिन कुश्ती छै। जेनाकि सुनलियै नि बतौलनि आ भारत नेपाल के प्रसिद्ध प्रसिद्ध पहलवान आबि रहल छथि। आ ई जयनगर जे से भारत नेपाल सीमा पर अवस्थित है, तऽ जनै छी कि जे नेपालो से एहिठाम दर्शक अबैया तऽ अपने सबके आमंत्रण है कि आउ आ एहिठाम जे से दंगल के आनंद लिअ। जय मिथिला, जय मैथिली।